कनिया खाना भऽ गेलै कथी लए आबै छी कतऽ से चारि अंगना लोल मारि कऽ आ टे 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 करैत रहै छी हरदम। तें तें करै छै। ना। बैस के खेबै ने। बैस के सब ठारे ठारे खाइ छै। कमाइ बेर में तऽ मन से तोरा बेमारी धरे रहै। कमैया नहि कमै तबो बैस के मन होइ छै खाय के, बैसे के खाय घरे मे। एते छै से उठा के तोरा धऽ देबो जे बैस के तोरा चारि थरिया खिया देबो। एते सम्पति छै से नहि खाइ छै बैस के। एते सम्पति तऽ बाप गेलो टी बुदर के, लेकिन तोरा दऽ के गेलो जे टांग पसारि के खइहे आ मौगिया संगे लड़िए है। या गाली दै छै हमर भाई के। अहाँके कमाई खाय हमर भाई। नहीं, जे गाली अहाँ दै के कमेल छियै। खाइ, अहाँ से के कमेल खाइयो। तऽ हमर माई के रखल है तऽ खाय है। माय। अहाँके कथी ला कह दे फतिहा? हमरा काला फाट जखन सिया घर जेबै तखन नहि देखब जे सिया के अतर के तेल के घाटा पिछड़ा पिछड़ा अहीं रखबै आम, से। अहीं आम, हमर साय रहे होते तऽ, आँय? बारी ओ तऽ हमर भाई ने गाल किछो जे बोलत तऽ मे काटी। ये ने चौगर अथी वाली अहाँके कमा के मोटा गेल है। ते गाल यो। हाँ। वा गाल तो अम्मा मारबो ना तऽ कोई ने काम देतो। मनसा कहि देलियो। देखबी ही तू। की तू तऽ करबी? छोड़ दै छु। की करबी तू मर्दाबा? तो बैस के खाओ आ किछु रे टाटी रे बगा पोता। हम खाना मांगत रहै छै तऽ नहि दै छै। जा जा रे छाड़ा नंदुनमा रे। ई कहै छै बैठ के क्या खेमे? हाँ। के ई? हाँ। बैठ के किया खेबे? हिनका बाप के कमाई खाइ छै ने। की गे? गे? हमरा एकटा बेटा एते अबला कबला के आ तू तकरा कथी कहै छी बैस के खेबे? तोहर मन की हमर बेटा कमाए आब जाए? की गाड़ी दै है। हाँ गे, गाड़ी पढ़ै छी तू? गाड़ी पढ़ै छी गे? गाड़ी पढ़बै तो? हाँ? हमरा बेटा बेटी के गाड़ी पढ़बै तो? कथी से खाना मांगै छै से नहि दै है। मारतौ पिटतौ जे कहतौ करऽ पड़तौ। एहन घरवाली से रहऽ के बेन छौ घरेवाली घर में रह, नहि तऽ चलि जो बाप ओतऽ। कोनो जरूरी नहि छी बेटा के दोसर बियाह कऽ देबै। तू की बुझै छी गे? हाँ अगे ए हम जे दिन चलि जायब ने तऽ देखब ने के बेटा के टिक पर घूर लगबै। ए, गे अखनो नंबर लगेने छी आ देबा लेबा वाला तोरे भिखरिया के बेटी छै भिखारी के। देखी ने केहन हाँ? केहन से के ले हन, केहन रे भिख मांगा तोरे घर में तालियो तो देने छी देखै छी फाटल पेरहे लग। तऽ देने किया छियै? गाभिन महींस सकार लौ धोछिनिया तोहर मातारी नतिनिया अखन तक नहीं देलक। एहि महीना में पहुंचा देब तऽ एहि महीना में पहुंचा देब। आब हमरा बुझाइए तोरा पठाबऽ पड़तौ। तू महींस के डोरी लऽ के उम्हर से अइहे। अब यह दिन बचल छौ जब गाभिन महींस पारी सकारने रहौ। पारी दऽ देने रहती तऽ हम कर्जा में मुक्का मार लेने रहती, लेकिन आब महींस लेबौ गाभिन महींस। आ जा हमरा न ओतऽ से महींस अलौ तऽ बुझ रखियै घर में तोरा लेल जगह नहीं छौ। आ हमरा बेटा के खाना नहीं दै छै तो की कहै छी कमाय ला? कमाय जेतै गे हमर बेटा कमाय जाय? हाँ? बड़ मोन पड़ि गेल। नीक जकाँ देख। दी मुँह में लाठी दऽ दे। मार। चल जा उठ उठ भाग, भाग घर से ना। उठ जा। हमरा घर में गाल बजेबे आ गुजारा भऽ जेतौ तोहर। जब तक हम छियै एहि घर में हमर बाजू चलतै हमर। हमरा गाभिन महींस चाही तऽ चाही। जो महतारी के कहियै डोरी धरा देतौ। निकाल। सुन ले अंगना में रहियो चाहे नहीं रहियो, जहन ई गाभिन महींस लऽ के अतौ तऽ एकरा टपऽ दिहे घर में, आ नहीं तऽ घर में नहीं टपऽ दिहे। आ हम रहबू तब तक एकर बाप मरला हमरा नहीं टप सकैए। चल ले। की भेलै नहि भेलै हमरा शनिचरीके हमरा तऽ किछु नहि फुराइए। सब दिन एक बेरके फोन करै छलै आ आइ हमरा एको बेर नहि फोन केलक यऽ। बहुत हमरा दिल घबरा रहल है। साउसो एकरा मारै पीटै छलै, घरोवला मारै छलै, पिलू ननैद जे छै एकरा देखियौ ओहो पीटै पाटै छलै। एकरा ऊपर एते अत्याचार करै छलै जे किछु नहि हमरा फुराइए। तैयो ई फोन कऽ लै छलै चोरा नुका कऽ हमरासँ, आ आइ हमरा नहि फोन केलक यऽ। हे भगवान, हे भगवान, हमरा बच्चाके कतहु राखब तऽ सही राखब। फोन करै छियै हम पुलिसके। लास्टमे तऽ नहि कोनो बेचारा लोकके मिलै छै तऽ पुलिसके सहारा तऽ लोक लै छै कि नहि। नहि हमरा घरवला अछि आ नहि कोइ आगाँ पाछाँ हमरा अछि। हम फोन पुलिसेके करै छियै। फोन तऽ लगे उठेतै तब ने। हेलो। हाँ हेलो। नमस्ते सर। नमस्ते नमस्ते, बगलापुर पुलिस स्टेशन में आपका स्वागत है, कहिए। सर हमरा बेटीके दहेज लए ओकर सास आ ससुर, सास आ घरवला आ पति जे छै ने सब सर मारै पीटै छै, बुझलियै। आ हमर बेटी फोन केने रहए जे हमरा एगो महीँस देलक, तऽ सर हमरा पास नहि छै महीँस, एकटा बकरियो नहि छै सर, तऽ कतऽसँ देबै हम महीँस लऽ कऽ? पैसा दहेज देने रहियै, बाइक देने रहियै सर, सोनो चाँदी जेना भेल तेना कर्जा वर्जा कऽ कऽ सर सबटा एकर बियाह केली, आ तैयो सर हमर बेटी एहि खुदे घरमे खुश नहि रहैए सर। हमरा बेटीके सब दिन अत्याचार करैए, दहेज लोभी एकर सासो छै आ घरोवला छै आ ननैद जे छै सेहो सर छै, सब छै दहेज लोभी। दहेज के लिए प्रताड़ित करता है तुम्हारे बेटी को? हाँ सर, अत्याचार करै छै सर। ससुराल कहाँ पड़ता है? सर ससुराल पड़ै छै एहिठिन मधेपुर। मधेपुर। हाँ। आप कहाँ से बोल रही हो? सर हम सोनकी गाँवसँ बोलै छी। सोनकी से आप बोल रहे हैं? हाँ। उसका पति क्या करता है? सर कुछो नहि करै छै, पति घरे पर रहै छै। जे एते दिन कहै छलै बिजनेस करै लए पैसा दै लए, आब की कहैया जे एगो महीँस खरीद कऽ दै लए, हमर बेटा दूध पियत, बेटी हमर दूध पियत। तो आप क्या करना चाहते हैं? उस सब के खिलाफ एफआईआर दर्ज कराना चाहते हैं? हाँ सर। तो फिर आपसे बेटी से हमको मुलाकात होगा तब तो? तऽ सर अहाँ जेबै तहन ने मुलाकात हेतै। तो मैं आपके घर पे आऊँ या फौरन मैं उसके घर पे पहुँच जाऊँ? तऽ सर आउ ने हमरे घर पर। तो कौन सा गाँव बोले, सोनी की? हाँ सर। अच्छा ठीक है, हम आ रहे हैं आपके घर पे। सर जल्दी से। आपका हस्बैंड का नाम? मेरा हस्बैंड के नाम बीरी लाल दास। ओके ओके ठीक है, हम आ रहे हैं आपके घर पे। हाँ सर जल्दी से आउ सर, हमरा बहुत घबराहट भऽ रहल है सर अपना बच्चा लए सर। ठीक है, आपके बेटी के ससुराल के नाम पर जितना भी ससुराल के लोग हैं ना, हाँ सबके नाम से एफआईआर दर्ज हो, ठीक है? ठीक छै सर। सास के नाम पता है? हाँ, क्या नाम है? ललिया देवी। उसके घर वाला का? घर वाला के नाम दे सर हुक्का दास। उसके ननद की? रानी। ओके ओके ठीक है, हम आ रहे हैं आपके घर पे फौरन। ठीक है सर, जल्दी सीन आउ सर। फोन तऽ राखि दै छियै, लेकिन मन तऽ बहुत घबराइए। आब औतै पुलिस तब ने किछु करबै। ऐ हाँ। मौगिया लो। नहीं। नहीं एलौ अखन तक? की भेलो माय? मौगिया नहीं एलौ अखन तक? आई तोरा तऽ घर में रहत रह कि बाहर में रहत रह? हमरा बुझाइए महींस लइए के अतो, देर होइ छौ ले ना। जाए तब ना। हाँ, उ साँझ तक देखिए महींस लइए के सुन ना गे माय, आ नहीं लेके अतो तब की करबी? नहीं लऽ के अतै तऽ हाँ। जे पूजा हम चालू करै छियै ने तकर आरती पहिने कऽ दै छियै। एहिना चलि अतै, बिना महींसे के चलि अतै, ओकरा हम घरमे डिहो रानी बन के रहऽ देबै? जड़ से छक्कर देबै, जड़ से। तू अखन हमरा नहि बुझले हँ। एने अरे आ बेटा के नीक जकाँ दोसर जगह बियाह करबै, जतऽ पाइ कौड़ी दिअ वाला होतै। की क्या बेटा? मिलै छै ने? आ ये कहलियै कि महींस लऽ के आबै लए। हाँ हाँ। आब गेलै यऽ, आब साँझ खन देतै महींस खरीद के ओकरा देतै, चाहे दूरे पर के देतै तब ने लेके अतै। हाँ। ओकरा अपना दूरा पर तऽ छी ने, किनिए के देतै। आ उ टेंशन ओकर छी, हाँ। हमरा की बुझल। हाँ खाना बनेली? बना देलियो। ला हमहूँ खाय पियब, लेकिन आइ बोलही खुश तू। छियौ हम। लेट जौं जौं होइ छौ, हमरा बुझाइए मौगिया महींस लइए के अतौ। एक एक बट्टा दूध बेटा पीहे तू। हाँ हाँ। खूब चौकस भऽ जाइए। आ तोहों 1.5 लीवर के छियै, खूब दिने राते जे दूध होतै महींस के, खूब तीनू प्राणी पीबै, हम हमर बेटा तू। आ मौगिया के खखोरी नहि नसीब हुअ देबै हम। आबऽ तऽ दही। मायके कहबै फुटा पर तऽ नहिए छै भैंसी, कहबै केकरो से कोसियो लऽ कऽ पारियो दऽ दे, नहि तऽ घरमे ई मर्दाबा ई बुढ़िया मौगेमे रहनाइ दुर्लभ कयने यऽ। ओ छौरी से अगर धोछी जेतै तऽ कहियो नाम नहि लेबै हम एकर। चलो सर। हाँ। अरे जिप्सी ले लेते ना, जिप्सी। अरे चट्टा कही के रोड देख रहा है कितना ही चौड़ा, इसमें जिप्सी घुसेगा? हाँ? पैदल कितना दूर जाइएगा? चलो ना, जितना दूर चला भाई, कितना दूर चला पड़ेगा? अरे थोड़ा ही दूर है, चलिए ना। थोड़ा ही दूर है, थोड़ा ही दूर कह कह मेरा पैर दुखा गया। तब और मौगिया के तऽ एतबा खखोरी नहीं नसीब हुआ देबै। आबा तऽ दही महींस लऽ के। हाँ हम तो दूध इहो तो खूब रानी पीबै नहीं ने। बना देबै रे बाबू एमहर आना तो। अइलो हाइए ना, पहिले दूधे पी ले, खखोरियो ने नसीब बेसी होई। टुक टुक नहीं चुपचाप बाज, न त एके लपार मारबो कि मुंह घोगनी। हैंड्स अप, साइलेंट। के है नहीं देखे है के है से। अच्छा आइलिए। तो यही लोग है। किया नहीं भाई, हमरा बेटी के फोन नहीं लगे, हमर बेटी कतऽ अछि? ए, इसका बेटी कहाँ है? सब दिन हमर बेटी एक बेर के बेटी? फोन करै इसका छलै। बेटी कहाँ है? बे अहाँके बेटी के तऽ हम काल्हे खन भोरे 8 बजे एतऽ से पठा देली, अहीं फोन केले रहियै। है तुम कौन है? इसका पति है कि उसका बेटा है? है ये तुम्हारा नाती है? नहीं सॉरी, हमर दामाद छै। अरे चोटा, यही दामाद है। देखने में लगता है छोटा सा, काम करता है बहुत बड़ा। है तुम्हारा बीवी कहाँ है? हमको मालूम नहीं है। भैया तुम्हारा बीवी है तुमको नहीं मालूम है? नहीं सर सुनिए ना, भैया का नाम है कि भैया घर पर नहीं था समझे, तो 8 बजे भोर में चली गई। 8 बजे मायके हर दम नहीं ना गई। उकर के रहेंगे। नहीं सर, उगाड़ के नहीं, तुमको तो सोचना चाहिए कि तुम्हारे जान के स्त्री है, मेरी पत्नी कहाँ जाती है, कहाँ उठती है, कहाँ बैठती है, तुम चट्टा क्यों नहीं सोचता है? तुमको तो सोचना चाहिए। तो फोनो लगाते तो फोनो नहीं धरता है। कहाँ गई तुमको पता है? कहाँ गई है? मायके गई है। इसका मम्मी यहाँ है तो मायके कैसे चली जाएगी? नहीं वो कल 8 बजे गई, बोली थी कि आज आ जाएंगे। देखो अहाँ तऽ फोन कऽ ले छलियै माय। परसू खिन हमर बेटी फोन केने रहे जे महीष के लेल हमरा कहैया। वो सब एफआईआर में दर्ज है, वो बात सब नहीं। वो सब कुछ हम लिख लिए, रिपोर्ट लिख लिए। वो रिपोर्ट में है। माय अहाँ किया झूठ इसका बोलै छियै? बेटी अहाँ झूठ हमको- बोलै छियै? माय माय करै छी, बेटी हमर कतऽ अछि? अहाँ यहाँ तऽ कानून गेल के हँ। सामने में भय मत करो। देखियौ ने सारा जबरदस्त सब। Shut up! देखो इसका बेटी कहीं भी हो मेरे सामने में हाजिर करो, खोज के। हम कहाँ से खोजिए? खोज के हाजिर करो मेरे सामने में। तीनों पर एफआईआर दर्ज हो चुका है। अगर लड़की नहीं हमको मिला, बरामद नहीं हुआ, तो फिर सोच लो तुम लोग को क्या करेंगे। नहीं तो फौरन लड़की को मेरे हवाले करो, तो कानून के हवाले करो। जाइए ना, नहीं रह गेल छी। नहरा में कैसे गए? इसकी माँ है लड़की के यहाँ पर। बेटी हमरा यहाँ झूठे बजै है सर। झूठ नहीं बजै छी हम, भरोसा करू दरोगा जी। देखियौ हम झूठ नहीं बजै छी। सहिए कहै छै हमर माय। हमरा कहलकै हमर पुतोह के, हमर my phone कलकै जे बारिश करने रहियै तऽ महीष लिअ ला बोलेलक हमरा। हम कहलियै अहीं चलि जाउ, महीष लऽ के चलि आ पिकअप पर। कहाँ गई आखिर लड़की? गई तो गई कहाँ? आइ 10 बजे ओकरा आवाज छलैया, लेकिन अखन तक हैं? नहीं आयल। इससे पहले भी झूठ बजे है। इससे पहले भी तुम लोग उसे दहेज के लिए प्रताड़ित करता था। ना ना, महीष से बारी के चलते हम दहेज नहीं मांगे। वही महीष के लिए बेचारी मौसमात रार मौसमात है, कहाँ से देगी? इसका पति साया नहीं है इसके माथा पर, कहाँ से देगी ये पैसा और दहेज? नहीं सर, हमरा बेटी के यहाँ सब कुछ केने है, हमरा बेटी। ना ना, हम सब किछो नहीं केने छी, नहीं रह गेल छी। देखो हमर बेटी ए, सही सही बता दो कि तुम अपनी पत्नी को कहाँ छुपा के रखा है? हमने छुपा के रखे हैं। सर ऐसे नहीं बताएगा ये, इसको सीधा डंडा से डंडा से चार्ज नहीं, चोट्टा मारने में होता, चोट्टा चोट्टा मारने में होता। चलो यहाँ बताओ कहाँ है, कहाँ है बताओ। बोलो नहीं। नहीं है मालूम हमको। अच्छा ठीक है, नहीं सर मालूम। हम सब कहै छी ना नहिरे गेल है, किया हम सब झूठ बोलबै? नहिरा कैसे जाएगी? इसका माँ यहाँ पर है। तऽ हिनके से पूछिए ना। नहीं सर, झूठ बजे है सर। झूठ ना बजै हमरा छी। बेटी कल के की 8 बजे केलक गेलै। सर, पूछियो पहिले। कल 8 कतऽ बजे गेल हमर इतना बेटी? टाइम नहीं है जो कानून बैठकर यहाँ इंतजार ए। करेगा। हम सब भौजी से कहिए झगड़ा उगड़ा करै छी। यहाँ पर हम खिस्सा नहीं सर, कहानी सब दिन झगड़ा करै छलै। है किया झूठ अहाँ बोलै छियै? कहाँ झूठ Shut बोलै up! छियै हम सब? अब चुप रहिए, यहाँ पर हम खिस्सा कहानी सुनने के लिए नहीं आए हैं। आखिर वो लड़की गई तो गई कहाँ? मायके। फौरन उसको ढूंढने के लिए तलाश में निकले। चलो उसको ढूंढते हैं लड़की को। चलो तुम लोग भी मेरे साथ चलो। जब तक वो लड़की मिलेगी नहीं तब तक तुम तीनों में से कोई हिलेगा नहीं। ठीक चलो है। चलो सर, चलो मेरे साथ, चलू चलो सर, लड़की बेटी को के खोजते हैं। खोजू, कतऽ गेल हमर बेटी? आखिर गई तो कहाँ गई? कहाँ? खोजू हम। नहीं, इधर आओ, इधर आओ, इधर आओ। सर, देखियो हमरा बेटी के। ए, कोई उधर चले जाओ, इधर जाओ, कोई इधर जाओ, कोई इधर जाओ, ठीक है? सब चारों तरफ खिर जाओ। आखिर लड़की गई तो गई कहाँ? चलो सब अपने अपने तलाश में लग जाओ ढूंढने के लिए लड़की के। चलो तर जा। हमने नहीं देखल है, हम अहीं साथे रहब। देखू हमरा बेटी के कतऽ छै। सब एक ही दिश जा रहा है, हमको इधर जाने दो। ये इमहर आता। कथी कहै छै बोल ना। मौगी के तऽ नहिरा पठेने रहियै। हाँ आखिर में मौगी नहिरा में नहीं छी तऽ गेलै कतऽ? हम की जानी, ये तऽ बुझ नहि पड़े है कि कहाँ गेलै। ई तऽ सोचलियै किछो भऽ गेलै किछो, कहलियै महीष लऽ के अतै तऽ थाना पठा देलकै, केना ने केना चलि अलै। देखै फँसि छियै गेलियै लऽ के आयल है कोन माय। फँसि गेलियै बड़ी तरह से। कोन कोन पराचित निकला कि हम ओकरा कहलियै कि महीष ला, ऐसे नीक गुंडा सतुआ खैतियै घरमे संगे संगे रहितियै। चल ना खोजै छियै। भाजी, भाजी ये कनिया गई तो गई कहाँ, न घर में है, न मायके में है, न ससुराल में है, पता नहीं कहाँ गई। अरे वाह, लगता है किसी को मार करके यहाँ दफना दिया गया है क्या? ऐ कहाँ गया इंस्पेक्टर, हवलदार? अरे कहाँ गया, कोई है? लगता है सब के सब मर गया साला छोटा, सब कहाँ घुस गया? अरे को लाश मिला है, कोई है? सर क्या हुआ? अरे देखो देखो यहाँ पर एक लाश है। हमको हमको लगता है कि लाश का अड्डा यहाँ पर बना हुआ है। कब्रिस्तान लग रहा है सर। वही ना, मार मार के यहीं पे दफनाया जाता है। क्या हुआ सर? अरे देखो, आपका तो बेटी नहीं मिला, लेकिन एक लाश मिला है। देख रहे हैं, जैसे लग रहा है कुत्ता इसको नोच नोच करके खाया है, उकटा है। इसको बाहर निकालो, तो बाहर निकालो, कहीं किसी को मर्डर करके इसमें दफना दिया। निकालो। अरे बगल में देखो, किसी के पास गांव घर में कोदाल है? देखो ना रे, देखो ना, जाओ। अरे चट्टा देखो ना रे, खड़े खड़े मुंह क्या देख रहा है? आखिर किसका लाश इसमें दफनाया हुआ है, बताइए ना। सो नहीं पता। निकालो निकालो। अरे मरा हुआ लाश को क्यों निकाल रहे हैं? अरे देखेंगे ना, कहीं किसी को मार के दफना दिया होगा। आखिर कौन है नहीं है, लाश को पहचान में भी तो आना चाहिए। सही बात, क्योंकि आजकल देख रहा है क्राइम ज्यादा बढ़ रहा है। ये कहाँ रह गया? उसको बोले कोदारी लाने के लिए, अखन तक तू लेकर नहीं आया। लावे होते हैं। हाँ, लेकिन हमको लगता है साला जो भी इसको अथी किया होगा, दिमाग लगा करके किया है। ये जरूर कोनो सातिर का काम होगा। ऐसे सर नहीं निकलेगा, कोदारी आने दीजिए, कोदारी। वही ना, पूरा मिट्टी से ढका हुआ है। ढका है। लाया लीजिए, निकालो निकालो, लाया। निकालो, धरो मेरा डंडा, निकालो। आराम आराम से देखना, कहीं खरोच ना लगे। पूरे मिट्टी ऊपर फेंको। यस सर, हो गया सर, देख रहा, दिखा रहा है सर। दिख रहा है, दिखा रहा है, हाँ। हटिए सर, आपसे नहीं। निकालो निकालो, इसको पकड़ो पकड़ो पकड़ो। अरे वाह, इसका मुंह देखो तो। अरे ये तो महिला की लाश है। है कौन है, देखो तो इसको गौर से। सर हमर बेटी छिया। सर हमरे बेटी अरे तुम्हारा ही बेटी है? अरे वाह, अब हमको पता चला कि तीनों ने मिलकर इसे हत्या किया है। हत्या करके इसको यहाँ पर दफनाया गया है। तुम ही तीनों का काम है। देखो कानून को बलगनाने की कोशिश मत करो। तुम लोग बहुत बड़ा सातिर हो। दिमाग से तुम लोग काम लिया कि किसी के बेटी को मार करके यहाँ पर दफना दियो, अब तब पूछते हो कि कहाँ गई। इसी के चलते हमरा ये बोलता था 8 बजे निकला, ये चट्टा बोलता था, मुझे मालूम नहीं है। नहीं, हम लोग नहीं जानते, हम लोग जानते हैं कि अपने नैहर गई थी। नैहर गई थी, नैहर गई थी। ये तीनों पर ऐसा दफा लगाओ, ऐसा दफा लगाओ कि कभी साला तू पति है, हा? तुम अपनी बीवी को खून कर दिया, मर्डर करके इस गड्ढा में तू दफना दिया लाश को। मेरे को मार लगा चट्टा को। हाँ? तुमको तो सोचना चाहिए। अरे बड़ा अफसोस हो रहा है सर, हमरा बेटी के यहाँ सब मारलक है। ये जालिम सब इतना हमरा बेटी के क्या भैंसी के चलते जासूसी करके इसको हत्या किया गया है अपना स्वार्थ के चलते। हम लोग नहीं मारे बाबू के बाबू नहीं मारने के नहीं तो था तो बेटी समान थी ना, बहुत समान थी। कसम से कहै छी हम सब नहीं मारने छी। तुमको तो भाभी लगता, तुमको तो दया आना चाहिए। हमरा बेटी के मारे छै। छलै। वैसा ही जो भी खूनी रहता है कहता है कि हम खून नहीं किए हैं, हम खून नहीं किए हैं, लेकिन जब जेल के अंदर जाता है ना, डंडा पड़ता है पुलिस का, ऑटोमेटिक बकने लगता है कि सर मैंने ही खून किया है। अहाँ जांच कर लियो पहिले। जांच कर, सबसे पहले इस लाश को ले जाएंगे पोस्टमार्टम करने के लिए। पोस्टमार्टम करेंगे, पोस्टमार्टम में अगर पता चल गया कि इसका मर्डर हुआ है तो फिर तुम दोनों को, तीनों को शामिल होगा। ए चुप हो तुम, चुप हो अभी। लाश को पहले बाहर निकालो, लाश को पहले बाहर निकालो, पूरा बाहर निकाले, बाहर निकालो लाश को। हटो, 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 रोना बात, रोना धोना भी बंद करो, उठो। अरे निकलो ना कब्र में से, उठो उठो, उठो ना, अरे निकलो ना, बात समझो ना। बाबू के बाबू, आय हमर घर वाला दुनिया से चल गेल। उठो, मुँह ताक रहा है, निकालो उसको। चट्टा सब कहीं के गांव समाज में सब खाई ड्रामा देख रहा है। ये सब जितने हैं सब ड्रामा के लिए है। आप लोग के गांव घर में ऐसा ऐसा घटना सब घटते रहता है, आप लोग हाथ पर हाथ धर के बैठे रहते हैं, एको बार कानून के सहारा लेते हैं, सूचना देते हैं। आज इस बेटी के साथ हुआ है, कल दूसरे बेटी के साथ होगा, परसों तीसरे बेटी के साथ होगा। दिन पर दिन क्राइम बढ़ते जा रहा है। निकालो बाहर निकालो, है इसको पकड़ो। अरे साइड हो जाओ, साइड हो जाओ, हटो हटो हटो, बाहर निकालो, बाहर निकालो, बाहर निकालो। अरे बाप रे बाप, देखो तो कितना अच्छा खासा थी, हाँ? इसका उम्र ही क्या हुई थी? अरे तुमको माया नहीं लग रहा है, साला तुम कठोर है। हम कहाँ के हैं? तुम कहे नहीं रो रहा है। चंडाल छी चंडाल, हमरा बेटी के मार के खा गेल। जब आज बीवी है, तुम्हारा बीवी इस दुनिया में नहीं रहा तो तुमको तो रोना चाहिए ना। तुमको तकलीफ नहीं हो रहा है कि मेरी बीवी दुनिया में नहीं रही? साला तुम ही खून किया है, तुम ही खून किया, तुम ही खून किया है, तू ही साला खून किया, इसलिए तुम रो नहीं रहा है, यही साला खून किया। थाना ले जाके इतना डंडा मारेंगे, इतना डंडा, भक्त और बोलेगा कौन। एम्बुलेंस को फोन करो, एम्बुलेंस को, एम्बुलेंस को फोन करो, लाश को पोस्टमार्टम के लिए ले जाना है। आ तीनों को बंद करो, तीनों को हथकड़ी लगाओ। दवाई के दिन हमरा की मिल गेल सजा। उठो, ज्यादा हमदर्दी मत जमाओ। तुम तीनों गिरगिट के तरह रंग बदलती है। चला चला, हमरा बेटी के खा गेल। हम तीनों को ले जा रहे हैं जेल, ठीक है? इसको पोस्टमार्टम कीजिए, देखिए रिपोर्ट कैसा आ रहा है। अरे पोस्टमार्टम क्या है, तो सीधा सीधी मर्डर किया गया है, देख रहा है यहाँ पर दफनाया गया है। तो हम चलते हैं इसको लेकर। हाँ पोस्टमार्टम में तो जो निकलेगा निकलेगा, लेकिन सबसे पहले इसको इसे फोन करो। चलो तीनों को ले चलो, चलो। बहन जी, बहन जी, अब क्या कीजिएगा? नहीं सर, हमर बेटी दुनिया में नहीं रहल, हमहू नहीं रहब, हमरो मार दिया जहर माउर दा। देखिए दुनिया में रह के हम की करब? हमर घर वाला चल गेल दुनिया से, बुझलिए बेटी के सारे बुढ़ापा में जी जाब, लेकिन आइ के डेट में दुनिया में हमरा क्यों नहीं आ गे बाबू गे। देखिए देखिए, आप जो इतना रो रहे थे फिर से वापस आने वाली नहीं है, समझे? अब इस दुनिया में नहीं है, अब कितने रोइएगा तो ये सुनेगी थोड़ी। गे बाबू के बाबू उठ न गे, गे एक बेर बोल न गे बाबू। सुनिए ना, अब इसको छोड़ दीजिए, पोस्टमार्टम के लिए ले जाना पड़ेगा, इसको छोड़ दीजिए। हमर बेटी एक बेर के सब दिन के फोन कर रहा, बेटी के मारे पीटे चला, एक भैंसी के चक्कर में हमरा बेटी के मार के फेंक देने। अरे उसको सजा मिलेगा, आप चिंता मत करो, उसको सजा मिलेगा। कानून से बच के कहाँ जाएगा? उसको छोड़ेंगे नहीं। अपन आवाज सुना देने के। उसको तो ऐसा दफा लगाएंगे, ऐसा दफा लगाएंगे कि जेल में उसको जिंदगी भर हम सरवाएंगे। छोड़ो छोड़ो, आ रहा है एम्बुलेंस, एम्बुलेंस आ रहा है, इसको उठा कर ले जाएगा लाश को। उठिए उठिए। चलिए आप थाना पर पहुंचिए, ठीक है? जो रिपोर्ट लिखाए हैं थाना पर चप्पल बनिए। हमरा दुनिया में कोनो सहारा नहीं मिल रहल ये, हम ककरा सहारा से जियब? ये बात जब आपको पता था तो कम से कम गांव समाज में तो लोग सबको कहते। समाज से बढ़ के कुछ नहीं है, समाज में सबको कहते। सर अबला के दुनिया में क्यों नहीं होए सहारा? पैसा वाला के सब होए छै, अबला के क्यों नहीं होए छै? चलो घबराओ ना, घबराओ ना, चप्पल पहनो, चप्पल पहनो। हम की घबरेबै? चलो। तऽ जे हमरा आगा में चले से मिल गेल है। थाना पे चलो, थाना पे चलो, चलो थाना पे। आप लोग क्या खड़े खड़े मुंह देख रहे हैं, हैं? आप लोग के गांव में ये सब तमाशा होते रहता है, आप लोग टुकुर टुकुर मुंह देखते हैं और हंसते हैं, मुस्कुराते हैं। आज किसी के बेटी के साथ हुआ है, कल आपके बेटी के साथ भी होगा। इसीलिए आप लोगों को कहते हैं कि आप लोग आवाज उठाइए और इसके खिलाफ जंग लड़िए। आए दिन देखते हैं अखबार में, न्यूज में, पेपर में आते रहता है कि कल उसके बेटी के साथ रेप हो गया, परसों उसके बेटी के साथ गलत काम किया गया, परसों जला के मार दिया, तरसों ये कर दिया, ये कर दिया। हम लोग तो कानून वाले हैं, आते आते आएंगे, लेकिन सबसे पहले तो आवाज आप लोग को उठाना चाहिए। खड़े खड़े मुंह देख ले तमाशा।